अपन परिचय दऽ देबै। अपन परिचय दैसँ पहिले अहाँसभ मीडिया प्रभारीके धन्यवाद दै छी। हमर परिचय वार्ड नम्बर 3 नगर परिषदके प्रत्याशीके रूपमे वार्ड नम्बर 3सँ महिला सीटसँ हमर पत्नी श्रीके नामाङ्कन करबेलहुँ हन। हमर नाम भेल मनोज चौधरी, बहेरा छोटी बाजार। राजनीतिमे आबैके की उद्देश्य है अहाँके? राजनीतिमे आबैके उद्देश्य छलै कि किछु दिनसँ हम बाहर छलहुँ, आब गाँवमे एलहुँ हन। गाँवमे 2 4 5 सालसँ देख रहल छी कि नाला पूरा जाम अछि, कोइ साफ कराबैवला नहि अछि। बिजली रोडपर सरकारके लगल छै, लेकिन बिजलीके चालू करैवला केओ नहि अछि। नल जल योजना दऽ देने छै, लेकिन पानि ओहिमे नहि आबि रहल छै, ओकर देखनिहार कोइ नहि छै। इएह सब लऽ के राजनीतिमे आबैके आदेश इएह हमर छै। अगर जनता अहाँके जनादेश दै छथि, यानी अहाँ जीत कऽ आबै छियै, तऽ अहाँ सबसँ पहिल काज अपना क्षेत्रमे की करऽ चाहबै? सबसँ पहिल काज तऽ ई छै कि अपन समाजमे इसकुल एगो हेबाक चाही, बढ़िआँ भव्य इसकुल हेबाक चाही। जे अनशिक्षित बच्चासभ जाइ छै, हुनकर गार्जियनसभ गाइड्स नहि करै छै। इसकुल पहुँचल कि नहि पहुँचल, इहोसब हुनका जानकारी नहि होइ छै। एहिपर जे छै से इसकुलके शिक्षाके अथीपर जे छै से हम अथी करबै। स्वास्थ्य पर अहाँके की विचार यऽ? स्वास्थ्य अपना बहेरा वार्ड तीनो पड़ै छै, सब वार्डके मिलाके प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र छै, तऽ ओहिपर जे छै से कोनो ढङ्ग रूपसँ जे छै से कोनो अथी काज नहि होइ छै। जितलाके बाद जे छै से हम एहिपर विशेष रूपसँ देखब स्वास्थ्यके लिए। रोजगार परमे की मानि लिअ, चूँकि रोजगार एखन बहुत नमहर एकटा समस्याके रूपमे सामने छै, तऽ अहाँके की एहिपर कहनाम यऽ रोजगारके बारेमे? रोजगार पर देखियौ, एगो वार्ड पार्षदके हाथमे तऽ बड़का रोजगार नहि छै। तहन जे अगर रोजगार कहियौ तऽ छोट मोट रोजगारके जे छै से वार्ड पार्षदके हाथमे छै। जेना भेल कि गाँव लोन उन लऽ के जे छै से कोनो अदौरीके काज करबा दियौ, अदौरी अपन बनाके घरे घरे बनाके बाहर बेच सकै छथिन। अगरबत्ती लऽ लिअ, अगरबत्तीके कारखाना खोलि सकै छै। किछु पैसा लोन दिवाके जे छै से अगरबत्तीके काज कऽ के जे छै से गुजर बसर आगे करि सकै छै। अहाँ जितलाके बाद जे छै से अपना वार्डके केहन रूपमे देखऽ चाहै छी, यानी एखन एहि 5 सालसँ जे स्थितिमे छै ताहिमे अहाँ केहन प्रकारके बदलाव देखऽ चाहै छी? बदलाव तऽ सबसँ पहिले जल जमाव जे छै से अपन जल जमावके दूर करब। तहन दोसर जे छै से नाला सब पूरा जाम पड़ि गेल छै, हिनका सबके कोइ देखनिहार नहि छै। एवरी वार्ड पार्षद जे चुनाव जे 5 बरस पहिले जे भेल छलै, हुनकर जे छै से नाला बनलै हन, एकदम बहुत बेकार नाला बनल हन, जेकि टूटि गेलै, एके 2 महीनामे पूरा टूटि गेलै। ओहि सबपर जे छै से हम बड़ीसँ भारी हम कार्रवाइ कऽ के बढ़िआँ नाला निर्माण करबायब। जल जमाव नहि होयबाक चाही। शिक्षा भेलै, शिक्षापर जे छै से पूर्ण रूपसँ हमर पूरा पहिला अथी रहतै शिक्षापर। अहाँके जे मतदाता देख रहल छथि, हुनका एहि चैनलके माध्यमसँ की सन्देश देबऽ चाहबै? मतदाताके हम तऽ कोटि कोटि नमन करै छी कि हम एगो गरीबक बेटा लाल उतरल हन मैदानमे, हिनका जे छै से अहाँ आशीर्वाद दियौ। 5 बरसके लिए सब जनता ठकिके आबै छथिन, लऽ के जाइ छथिन। माँ जगदम्बाके शपथ खाके कहै छी, बेटा की करत अहाँके सामने हम करिके देखायब। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।